हेलो मिथिलावासी, अहाँ सबके स्वागत यऽ हमरा ब्लॉग पर। हम लेलहुँ हँ कलकत्ता में एगो नवका घर। महाराज, 25 लाख के घर हमरा सिर्फ मिलल हँ 4 लाख में। बड़ा जबरदस्त घर छै, तो सोचलहुँ घरक टूर करवा दी। ई छै किचन, एकरा बाद में बकरा मिल गया हमको। हे, के छियै रौ? भूत है। भूत भूत मारबो सारे के झापर, कनपट्टे फाड़ि देबो। तुम हमारे घर में क्या कर रहा है? हमर घर छै, हम की कए रहल छी अपना घर में? निकल लागे ने सामा। है, गाइड किया दै छियौ? मैथिली बजै छियै? कतऽ से छियै यौ? मधुबनी से छियौ। मधुबनी से? आरो तब तऽ अपने दिसन का निकलि गेलहुँ। लेकिन महाराज देखियौ, भाड़ा देबऽ पड़त, बुझलियै? हमर ओनाही प्रॉब्लम चलि रहल यऽ। भाड़ा कतऽ से देबै? हम हम भूत छियै, भाड़ा भाड़ा कतऽ से देबै? अच्छा, हम भूत छियै ने, ठीक छै, कोनो बात नहि, भाड़ा हम दए देबै। ठीक छै, अहाँ कतौ घर में कोना पकड़ के सटक गया, बुझलियै? लटकल रहब कतौ, लेकिन लाइट बत्ती सब ज्यादा झुबुक झुबुक नहि करबै, बॉल फ्यूज भए जाइ छै। बॉल नहि फ्यूज हेबाक चाही। बॉल फ्यूज हैत, कनपट्टा फाड़ि दे मारि मारि कऽ। हाँ, धन्यवाद। अच्छा, राति में भोजन में की लेबै से कहू पहिले। रातिक भोजन हम खून पियै छी, खून। सर, नहि आबैया मिथिलांचल के भूत भए के खून पीबै? चूड़ा दही रसगुल्ला राति में आनब। ठीक छै, चूड़ा दही आ रसगुल्ला। चलू, अबै छी। आ ज्यादा लाइट बत्ती सब बंद नहि करबै, आ घर में ओकरो आदमी छै तकरा नहि डरेबै। ई बात हमरा अहाँके बीच में रहबाक चाही, ठीक छै? ठीक छै सरकार। मिथिलांचल के छी, फोन पे पैसा यौ, एगो भूत मिल गेल यौ घर में। ठीक छै, अपने दिसन का छियै, राखि लेबै।